बहुत एकटा सामान्य परिवारसँ छी। हमर पिताजी आइसँ पिछला 5 साल पहिले तक कोलकाताके जूट मिलमे एकटा मजदूरीके काज करै छथि आओर बड़ा दुखद स्थितिमे हम कहि रहल छी, बड़ा दुखदायी पीड़ा हम व्यक्त कऽ रहल छी जे एकटा ग्रामीण समाजमे, एकटा ग्रामीण परिवेशमे लोक खूनके अभिशाप मानै छै। हर परिवारके इच्छा होइ छै जे हमरा आइ जरूरत पड़ल अइ खूनके, हमर अपन बच्चा खून नहि दे, लेकिन दोसरक बच्चाके हम खून लऽ लिए। जेना DMCH मे अगर अहाँ भर्ती छी आओर DMCH मे अगर अहाँ भर्ती छी तऽ अहाँके DMCH मे आबिके रक्तदान अहाँके करऽ पड़त। अहाँ जे सोचबै जे प्राइवेट ब्लड बैंकसँ अहाँ आबिके दऽ दी, से नहि होइ छै। अहाँके DMCH के ब्लड अहाँके लेबऽ पड़त। आम लोकके जे परसेप्शन हमरा सबके प्रति छै, अपेक्षा छै, ओहि लोकके हमसब ब्लड तऽ देबै, लेकिन तखन देबै जखन 1 यूनिट ब्लड ओ अपन परिवारके देने होइ। चुनाव विचारसँ लड़ल जाइ छै, चुनाव संघर्षसँ लड़ल जाइ छै, चुनाव त्यागसँ लड़ल जाइ छै, चुनाव समर्पणसँ लड़ल जाइ छै। आओर चुनावमे अहाँके की विचार अइ आओर अहाँके विचारसँ लोक कतेक अहाँके सन्तुष्ट होइए, ओहिपर निर्भर करै छै। लोकके ओ सपना देखा देलियै जरूर कि अगर अहाँ हमरा चुनावमे जितबै छी तऽ हम अहाँके लेल राशनके काज नहि करब, पेंशनके काज नहि करब। आइ अहाँ जातिपर जाइ छी, कोनो दिक्कत नहि, हमरा वोट नहि दिअ, अहाँ जातिपर जाउ, लेकिन याद राखब जे चुनावके बादो अहाँ जातिवाद करब। जहन अहाँके परिवारमे दिक्कत आयत, अहाँ हमरा लग आयब तऽ हम एहू समयमे कहब जे हम ब्राह्मण छी, हम अहाँके किया मदद करी। अपन हमर लाइफ, अपन हमर भविष्य जखन हम जज कऽ रहल छी तऽ ई हमर समाजक लोक हमरा प्रति एतेक चिन्तित किया अइ कि ई लोक शायद हमर जे रास्ता अइ ओहि रास्तासँ ई तऽ नहि जानि रहल छथिन जे ई रास्ता एकटा पागलके दिशाके ओर जाइ छै, ई रास्ता कतहु ने कतहु कोनो लक्ष्यके ओर नहि जाइ छै। एकटा सफल नेता अहाँ सिर्फ अपन काबिलियतेसँ नहि बनि सकै छी, बल्कि अहाँके संघर्ष आओर लोकक सहमतिसँ अहाँ बनि सकै छी। अहाँ पढ़ल लिखल छी, लेकिन अहाँ चुनावमे एबै तऽ ओ पढ़नाइ लिखनाइ महत्वपूर्ण नहि होइ छै। महत्वपूर्ण होइ छै जे अहाँ लाखों आदमीके केना अपन विचारसँ प्रभावित केलियै।